हमर तारा दाइ फोन कलकै बेटी जे बाबू लेहमान जा रहलखुन हँ, बुझियै हमर दामाद अयथिन आ एतनो से जे हम स्वागत नहि करबै तऽ की करबै? ताहि दुआरे चौक पर से गेलियै हँ, समोसा लिट्टी आ चटनी लेलियै हँ आ लेहमान जे अयथिन तऽ बढ़िआँ जेना खातिरदारी नाश्ता पानी करा देबै। आँय बुझहो, कहलियै दोकानवलाके जे चटनीके मुँह बान्हि दहो तऽ खोलि देलकै, अखने बहि जेतै रे। बाबूजी छथिन ये ले। बहिन छौ, केकर मुंह देख कऽ उठलहुँ जे से तेले खत्म भऽ गेल रहै रास्ता में। कहै छी केहन सुंदर साइकिल छलै, बेकारे मोटरसाइकिल। ऐ गोर नी। लागै छी अहन। ए खुशी रह, खुशी रह, खुशी रह। ए देखियौ, मोटरसाइकिल के तेल खत्म भऽ गेलै, गुड़काबिते एलियै हन। केकर मुंह देख कऽ उठलहुँ? साइकिले ठीक रहै छै नहि? जा। ई मोटरसाइकिल जे छै से बुझियौ तेले बड पियै छै। कुर्सी दै छी, बैठ। आँ? हँ, लगाओ लगाओ कुर्सी। मोटरसाइकिल के चक्कर में हमरा तऽ सब बिका जेहो 2-4 सौ रहै सेहो चलि गेल। लिया बैठ। जा, हैया झोरा इएह में रहि गेलै। कहलियन हँ। बेटी खीर पूरी देलकन हन बना कऽ, कहलकै बाबू के हमरा खीर पूरी में बड़ मोन लागल हँ रहै हँ छलै। हँ, ले माने एकर चीज जरूरी छलै रह। जरूरी नहि रहतै? कोनो बेटा पुतहु छनि जे हिनका बना कऽ देतन? से ए तऽ पता नहि हिनका तऽ कथी जे छै से तऽ जी गड़ल छनि जे घर छोड़ले ने जाइ छै। कते दिन कहलियै बाबूजी चलो तऽ हमरे ओतऽ रहियै, दूरा दरवाजा पर हमर खालिए रहै छै। लेहमा हैं? जाइ जाइ तऽ केना जाइ जाइ? आँय, हिनका ओतऽ कोठा वाला घर छै, ओहे में कथिन हागत आ ओहे में खात। आइ काल्हि कोठा वाला जे घर रहै छै तऽ ओकरा अंदरे में लेट्रिन बाथरूम हर चीज के व्यवस्था रहै छै। गाँव जकाँ थोड़े छै जे आब ओ खेत में जाओ। आ हम एतऽ रहली तऽ चलि गेली मंदिर पर कीर्तन में, चल गेली ओहि बगल गाछी बगल घूमे, घूमैत फिरैत रहली, बुझलक? अखने तोरा जाय के होता ठाकुरबारी, ना जेबह? बुझऽ कि चमचिकनी सब रास्ता में भेटल छलै हन। बुझी दाय आँय? आइले तऽ बड़ नीक काज केले। कहलियौ कि पानी भरे अयले हँ? हाँ, पानी लेवे ला एलियै ना भौजी, कल के एगो पानी कौन नहीं गरमा हुई है एकरा आर के, करो कुटुम के सुधार बाल्टी लेके चलेबै पानी बाबूजी भरे। कहलियनि हिनका गाँव में देखै छियनि बेटी सबके बियाह के बाद नैहरे में जी गड़ल रहै छै। आ बुझियौ हैया देखै छियै जे नैहरे में छै। एहन कोनो बात नहि, हमर दूल्हा बाहर रहे ना ताहि दुआरे। ओ दूल्हा गेल बाहर तऽ अपने नैहर धऽ लै छियै? हाँ। सुन चलू, बड़ बढ़िया। तू कहले तू जा ठाकुरबारी पर में। ना। अच्छा, ठंडा ठंडा ले दह। ठाकुरबारी नहि जेबै, ठंडा लाबे ला छै, बुझलौ? हाँ। कहलियौ कि जे प्लेट में समोसा चटनी है, बुझलौ? हाँ। मेहमान के नाश्ता करा। हम सब कोन दिन काम है बता। ठीक छै, तब तक नाश्ता करबै मेहमान छी। ई बैठे, हम अबै छी, ठीक? हाँ। ए फोफी। आँय? आइये दूल्हा बाहर गेल तऽ फेर केना मोन लगैत हैत अहाँके ओतऽ? किया, अहाँ सब छियै ने। मैं हम तऽ आइ मिललहुँ हन, अहाँ केना रहैत तऽ आइ से अहाँके नंबर लऽ लेबै ने। बुझियौ। यौ पाहुन, फोफी के नहीं मोन लगे, अहाँ आइ रह जइयौ ने फोफी के साथे। बुझऽ कि तऽ शुक्र करू अहाँ सब छी तऽ कनि मोनो लगैया। एतऽ जे आबै छी जहिया सासुर मे तऽ जेना बुझा मोने ने लगैत रहैया, कियाकि एतऽ एको गो कोइ सारि सरहोजनी कोइ छै नहि। बुढ़बा के एके गो बेटी जकरा हमरा से बियाह भऽ गेलै। एँ, तऽ सुन सनाटा सासुर रहै छै। जै सासुर मे एगो सारि नहि, एगो सरहोजनी नहि, ओ सासुर नहि। से तऽ सही बात कहै छियै, हम सब छी ने कमी पूरा करै ला। नाश्ता कहलियै। बुझियौ ये बुढ़बा कते कते बुढ़बा मानदान करै छै ये। हाँ, सही बात ई छै। बुढ़बा हमरा ला ई समोसा सब आनि कऽ रखने रहै। हाँ, देखियौ ने कनि। से देखलियै हन जे छै से बुढ़बा के बड़ हमरा लए माया रहै छै। आयो पाहुन, अपने खेबै सरोजनी के न गई कथी? दाई गई हे, दाई, हम केहन थोड़े बात करै छी खेबै। अहाँ? लिअ तऽ अहाँ पट से मारू, मुँह में खाउ, अहाँ मुँह में सब खाउ ने। मुँहे में खाइ छै, खेलक रा कहीं के नहि। एगो अहाँ खाउ, एगो अहाँ खाउ। हम खाउ तऽ, हाँ, मुँह में दुनू यौ आदमी खाउ। पाहुन, तऽ चटनी दियौ ने एहिमे। चटनी लिअ ने, अहाँके देते ये, मुँह में खाउ। जे बात छै, बड़ा नीक साली लगतै। जी, मुँह में खाउ। नहि नहि नहि, हम नहि खायब, हम नहि खायब। हमरा जे छै से खाइए के एलहुँ हन। ओहो, सही बात कहै छियै। ई सब- अहाँके ओना तऽ ई सब चीज नहि खाके चाही, पेट खराब भऽ जाइ है। खायब कोनो घर से कहाँ खा के एलियै हम? सासुरमे की कहियै जे खायब? घरमे किछु नहि खेलियै, ओनाहिते चलि गेलियै। कहलियै जाइ छी सासुरमे, ओते बुढ़वा खुआयत। ई दू ई दुनू कतऽसँ आबि गेलै से ने। पाहुन। लब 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 खेलियै ने। ए, समोसा केहन लगे है? ए, रुकू ने, एकरा जे छै से हिसाब किताब से खेबै ने हम। देखो देख देख, बड़ा नीक लोग छला, समोसा खाय के मन बड़ा छै। लोही सब छै ई सब। उम्हर उ लुझि कऽ खाइ छै, उम्हर ई लुझि कऽ खाइ छै। बुझाइ छै जे इएह सब पाहुन अहाँ एलै हन लऽ एतऽ। अहाँ सब पाहुन एलियै हन कि हम एलियै हन पाहुन? हम सब जे बात बड़ा नीक लगे हन। शुक्र करू जे हमर ससुर नहि आते, नहि तऽ दुनू के गाड़ि दऽ कऽ एखन तक भगा देने रहिते। थारी हमरा हाथ में दऽ देलकै हन, जेना बुझाइ छै हम डाइनिंग टेबुल छियै, एहि पर में राखल छै ई। आ धाँइ धाँइ कुचुर कुचुर खा रहलै। छलै रह, नहि दोकानो बंद दाइ ना। नाश्ता हम बाप के अलुआ करऽ हुए, एगो हुए लिट्टी खा गेल, समोसा भरि थारी रहे हुए, धाँइ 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 लुझने जा हाय रहल हाय टनिया, हाय दाय, ई कोन किरदानी, ई कोन किरदानी गे? आय एते शौक से हम चौक पर गेलहुँ, नाश्ता लेके अयलहुँ जे हम अपना दामाद के खियाब। आय आ फटाक फटाक समोसा लिट्टी खाइ जाइ छै। आय देखी तऽ पाहुने कहल कह तोहर अरे जीजाजी कहै छै हमरा केना नहि नीक लगै है ताहि दुआरे। हाय कह तो जरे की सुतबे यौ? तऽ सुतबे गे छौरी। आब कहलखिन पाहुन जब अहाँ खाय सब किछु खाए गेलै तऽ एहिमे 2 गो बचलै हन। हटू हटू हटू, जा एकरो हम एतऽ राखिए दै छियै। छौरिया, धत। जुलुम बिता देबौ हमर दामाद जे पिता दूर के जा कऽ जे जैतै। छै से की कपार खायब जे छै से कनिको खा लू ना। दूर नहि, हम नहि, हमरा नहि पूछू। जा तोहर बाप के खलर घुसेलो से कोन ले गरबे सोया डाई बेटवा डाई के बेटा बेटी बाल्टी छो बाल्टी छो पानी ला। ना तू कर देबो। जा हमने यहाँ से, हमने यहाँ से देख ला, ये कहियो नहीं आइबै आब। हां नहीं आबे तऽ आइये, ठीक है, तू हमरा आइये, कर तू चिंता सरभोजनी जी खुच खुच खाइ छी आ फुच फुच जाइ छी। ऐं अखने तुरंत खुद से अखने देखलहुँ ओतऽ फुच से अखने खाइ छी खुद से, आ फेर खुद खेबै फुच जेबै। यो पाहुन, आब अहाँ कहले खा लेबै आ नहि खेबै तऽ अहाँके मन में दिक्कत हो जायत। हम कखन दिल कहलहुँ? टूटि जेतै ने। अरे हम कखन कहलहुँ खाइ ले रे? अहीं ने कहलियै साली जी खाओ ने लिअ। नहि तऽ हम तऽ ओनाहिते पुछलहुँ, मतलब ई थोड़े कहलहुँ जे लूझि लियौ अहाँ सब। लम्हान बहुत गलत बात है, निकल निकल हमरा घर से। जा निकल हमरा घर से। जा जा जा। फ्रेश भऽ जाइ छी, कितना दिन भऽ गेलै। अरे रे रे छौरा रे, की बात है? की भेला काका? हाँ हाँ, खलर घुसल से कौन नहीं गराबे हमरे कल पर तू सब मार दी थे पानी। कॉल छो त्या ने कनी आबि जाइ छै, कनी फ्रेश होइ ने तऽ कथी कथी ला? अथी आइ स्कूल पर जा सरकारी कल गड़ाल ओहि पर किया नहीं जाइ छै? ओहि पर जो हमर कल पर नहीं जाल कल, बुझलही? ए एते अथी करे छै खिया जेतौ की काका? कनी फ्रेश भऽ जाइ छी। आह। अरे तुरी के, अरे तुरी के, ए लिट्टी आ सिंघाड़ा लागल छै आ चटनी, मगर छोड़बै नहि एकरा। सब अमर अमर गुदुर गुदुर करैए तऽ ई सुनि के एतै से खा लै छी दाइ दाइ। बड़ टेस्टी मगर। कहलियनि बाबूजी चाय बनाबै से हमरा ए, घरमे। कथी लए कूदै छथिन? आँय? कहलियनि जे बिल्कुल माहौल शांत कऽ देलखिन। बुझा रहल छै इएह दुनू पाहुन एलै अंगना मे, हैया लूब लूब खा रहल छै। है, सासुर मे अहाँके नहि मिलै छलै खाय पी लए, लोही छोड़ी जकाँ खा रहल छी। देखक जे आ इम्हर देखो, इम्हर इहो खा रहलै हन। कहलियै किछो होत ने, देखै छथिन ई दुनू के दुनू जे छै से सब। इम्हर आबू। की किया ने दूगो बाँस लऽ कऽ अंगना घेरबा लै छथि? एतऽ ई मौगी सब रहतन, कहियो जाकऽ घरसँ किछो लऽ कऽ चलि जेतन। की कहै छी? एहन ढिटगर मौगी सब जे हाथसँ लऽ कऽ खा लेतै। हमहूँ ताकिते छी, आ हमरा कहलकै जे खाउ, हम कहलियै खा लियौ। हम की जान गेलियै धाँइ धाँइ खा लेतै। ताहि दुआरे जाकऽ जे छै से एकरा सबके हटाबोथ ने। ले मार। हूँ। कहली की, एने सुन। कहू ने। जब हमरा दूरा पर अयबे कैली हँ, समोसा आनली सब खा गए। हाँ। कहलहुँ की जे दिन का बसिया भात आ कदुआ के भुजिया है, खा लो। देखलियै दर्शक बंधु केना शूटिंग होइ छै, एनाहिते हँसी मजाक होइत रहै छै एकाएक। नहि, पाहुन के जे कखनो काल के कहल जाइ छै जे बसिया भात खा लियो, तखन जाके बड़ा हंसी लगै छै कि पाहुन के बसिया भात आ कोदी कोई करियौ। गुदी मारने छोड़ो मारते एकरा। और छोड़वा के आँय? ओतऽ से हटि जेबै कि रहबै? के अहाँ? हँ। अहाँ जे छै से हम जे जेबै ने, जे जाइ छी दूगो बचल छै, हम उएह खा लेबै ओहिसँ बढ़िआँ। तऽ देखबै तऽ ओहो नहि छै, तऽ कहबै ओ कतऽ गेलै? तऽ सब मिल कऽ देखतै तऽ ओतऽ ओकरा पटपटा देतै। आ ई कहतै बड़ काबिल, इहो कहतै, तऽ हम कहबै सब तऽ एके रंग छी, आ तीनू के तीनू के भगा देतै। पाहुन के केना अहाँ खा गेलियै? बुझलियै, एना कऽ कऽ पाहुन के हेतै। खा गेलियै कि? चलू चलू। तऽ दर्शक बंधु देख लेलियै, एखन हमसब शूटिंग करै छलियै हन, आओर शूटिंग चलिते शूटिंगमे कखनो कखनो कोनो कोनो एहन पंच आबि जाइ छै, डायलॉग आबि जाइ छै कि मस्ती भी भऽ जाइ छै। जेनाकि सब नाश्ताके चीज सब ई सब खा गेलखिन, और बादमे ससुर देखलकै जे आब कथी दिअ जमाके, तऽ कहलकै बसिया भात आ सजमनिके तरकारी खा लियौ ने। तऽ किछु किछु बात एहन भऽ जाइ छै की। चलू, अहाँ सब देखैत रहू वीडियो के, और नीक लागत तऽ लाइक, शेयर और चैनल के सब्सक्राइब करब।